कथी बनैयै, मटर बनाउ कि भंटा कि कोबी, कते तरकारी लऽ आयल के दैया। देखै छी सब चीज लेने है आ प्याज नहि लेलकै या सुनै छी या अहीं के कहै छी, कान में ठेकी धैल हवे, नहीं सुनाई दैया। ए कथी कहै छी? एनी सुनू त। हठ बरदम जैसे आइगे उगलित रहै छी, की बात है? हमी आइ उगले छियै? हाँ, कथी? देखियौ त ई एक झोरा तरकारी अहाँ ले लिअ कीन के। अरे तो एक झोरा कीन के लबे नहीं तो तरकारी खाई ही तब ना हैं। ओन कंजूस आदमी हम नहीं छी। कंजूस नहीं छी? नहीं तो प्याज कहाँ है? प्याज? हाँ, प्याजो कहने छले लाबला नहीं। प्याज दिशा तो हमरा ताका के लिए मन करैया। अहाँ कहै छी हम कंजूस आदमी नहीं छी, तो ताका के मन केला नहीं करते? प्याज केला नहीं है। ये बिना प्याज के केना मटर के दाम निमन लगते, केना कोबी के तरकारी निमन लगते? अरे सब दिन तो प्याज खाइते छी, आब हम सोचलिए प्याज कट्टीस आ प्याज प्याज बिना तरकारी बाबाजी सब केना खाइए बिना प्याजे के बिना लहसुन के? खाई त खाई, हम नहीं खाई छी, हम कहला बाबाजी बन जाओ। एते महंग छले त केनको केनको त कीन के खैली है, आब त हल्का कनी सस्तेबो क लैया। अहाँ कैला नहीं बात बुझी छियै, बिना प्याज के कथो नहीं स्वादगर लगी रही है। अरे बाबा रे, सब किछु स्वादगर लगे बुझली, आराम से जे बनबै ने नीक से प्रेम से। हाँ। तऽ स्वादगर केना नहि लगतै? अरे बाबाजी सबके जे भंडारा जे होइ छै। हाँ। और ओकर सब्जी खाय में जे लगैत रहैया, आ बुझाइत रहै छै औंरी काटि के खा लू। तो प्रेम से बनबै ने बाबाजी सब। अहाँके बात हमरा समझ में नहीं जाओ, बाबाजी सब बनबी तऽ बनबी, बाबाजी बनि जाओ। प्याज के हम देखऽ नहीं चाहै छी बुझली कि नहीं, दिन दिन महगाइ छै, दिन दिन महगाइ छै। एकर मतलब आब माछो मांस नहीं खबै? नहीं, अब साल में एक बेर एक। जे बात बजै छी अहाँ गदैया गे, केहन बात बजै छी? सठिया गेलिया? सठिया नहीं गेलिए। आप जैसे प्याज के कारण से हम भरि घर के लोग के महाराजी बनबै। अहाँ जे कहबै से होतै। कंठी बान्हि देबौ, मायरम बनिहे। भवानी। आ हम बनबौ बाबाजी बुझले, आ तब जैसे चलब जैसे तीर्थ धाम करब। ई सब प्याज करा रहल है। अहाँ जाउ ये, जाउ, हमरा पीत लड़ियो अहाँ के हमरा बुझल कथी ला? झगड़ा भऽ जायत। कथी ला झगड़ा भऽ जायत? जाउ। अरे नीमन बात से हम सुनै छी। देखियौ, कंठी बान्हि लेब ने तऽ डायरेक्ट स्वर्ग में जायब, आ नहि तऽ नर्क में तऽ जीते छी अहाँ। चुपू ना, नर्क आ स्वर्ग के बात करै छी अहाँ। आ ई जते खेला करा रहल है बाबाजी बना रहल है प्याज। रउआ बताबऽ चाहै छी अहाँ। प्याज सबके लेल महंगे रे, कम बेसी तऽ इहे न। पहिले हफ्ते हफ्ते माछ मांस खाइ रहलियै, आब 15 दिन पर महीना दिन पर आयल। पहिले 1 किलो मांस में आधा किलो प्याज दै रहलियै, अभी तऽ 1 किलो में एक पौआ दै छी, लेकिन खाइ तऽ छियै। नहीं, हम से सब नहीं होते। अहाँ ओना नहि करू, जाउ हमरा करऽ दू काम, जाउ ने, हम तरकारी बनबै छी। हाँ, नहीं, बनाओ, नहीं, बढ़िया से नहीं बनाओ। लगतै। बनाओ, बढ़िया से बनाओ बिना प्याज के। बिना प्याज के केना कोबी स्वादगर लगतै? लगते कि हमरा मुंह में जते ना मुंह में स्वाद क्रिएट करबे बुझलिए। हाँ बनाओ, प्याज खाइए कहाँ। सठिया गेली। करै छै तऽ बाप रे, हाथ दुखा भूख लागि गेल। गोर हाथ धोलू ना। हँ। कहाँ गेलै कनिया? खाना दह बुढ़बा के। जाउ ये, हम पानी लेने अबै छी। की लाबऽ जल्दी, मन मलैछ गेल हमे भूखे। आलो। मुँह कैला बेच कऽ अबै छी। ई एते दू कल खैलियै तहिमे तऽ मन भरि गेल, केहनो क्रम के नहि लगै छै तरकारी। दुर्जो ये खाली मुँह में लेपा लेपी करैत रहै छै आ एको ढंग के खाना नहि बनतै। ई केना कऽ के ई अथी करतै? आँय, खाली एकरा मतारी बाप सिखैले ना है गेतैया गेतैया। ये हम सब जे खाना बनबै छलियै देख नहि खैले छलियै? हाँ हाँ। से भरि टोला गम गम करै छलियै, कनिका तू दे, कनिका दे तऽ गे काकी तरकारी, सब कोइ थरिया लऽ कऽ बाटी लऽ कऽ अबै छली। मांगै आ छला लोक। ई कथी करैत रहै छी? खाली चिकन चाकन दे के फिनिश फिनिश करैत रही। एकर मतारी बाप कुछो नहि सिखैले है। कोनो ढंग के ना है तऽ। कोनो ढंग के नहि, कोनो कर्म के ना है। देखियौ तऽ एहन खाना बनतै? कहू तऽ। बेकार खाना है तऽ। आइ हे, कोनो लूरि ढंग के तोरा नहि अबै छौ आइ तक ला। तऽ हम की करियै? सामान आनि के देती तब ने खाना नीमन बनतै। भरि भरि चंगेरा तऽ तरकारी आनि दै छौ तऽ कथी नहि आनि दै छौ? आ लहसुन प्याज नहि लाबै है, कई बार महंग है। सबके कही बैसना बना देबै बलू, आ बाबाजी के खाना कही खाय ला। से कहै छै। देखो तऽ यहाँ तऽ देनही नहि है लहसुन प्याज, तऽ कथी बढ़िया लगो? कहै छियै केना कऽ कऽ हम ओकरे कते बात कहै छियै आ सब तऽ उ रहै छै, उ चीज देबे नहि करतै तऽ खाना केना बनतै? केना निमन लगती? छोड़ा के बदमाशी है ना। सेहे तऽ देखो तो सब ओकरा बदमाशी है, एकर कथी तब? बदमाशी रहतै? कथी ला सब ये हल्ला केने छै? की बात? कथी लागी? हाँ। आलू कोबी आनि दै छौ एते एते पसेरी के पसेरी, आइमे लहसुन प्याज हेबे नहि करे तऽ केना निमन लगतै? लहसुन प्याज के नाम नहीं ला। के लागी? कै लागी? हाँ। लहसुन प्याज के हम देखऽ नहीं चाहै छी। जे ई जाड़ में लहसुन प्याज गरम होइ छै तऽ केना नहि तू देखऽ चाहै छी? नहीं नहीं, सब दिन देखऽ चाहै छलै, आइ नहि देखऽ चाहै पहिले छी। तऽ देखऽ चाहै छलौ, अभी केला नहि देखऽ चाहै छौ? कथी पहिने देखऽ नहीं चाहै छलियै आ देखऽ चाहै छलियै? प्याज के। अपने मने ओकर दाम आगाड़ी बढ़ै छै। कए गो कए गो दोकानदार से हमरा झगड़ा भेलै प्याज के दाम लागी। आइ जा 80 रुपये किलो। हाँ हाँ। बिहान जा, हाँ। 85 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 125 रुपये। मर तोरी के नाही बक के प्याज आई एतेक तो हमरा गर्मी देखबै छै रोज के रोज। जो नहीं खबो जो। तऽ एगो अहाँ नहि खबै तऽ एहिसँ की भऽ जेतै? हम पूरे घर के लोग हाँ आब जे है से बाबाजी। एना केना होतै? देखियौ तऽ नीमन एको रत्ती मुँहो में नहि धरतै तऽ खतै केना एते एते तरकारी? हमरा ओते पैसा नहीं है, ओते पाई नहीं है जे हम प्याज हम कीनू। हाँ। तऽ ई सबके बाबाजी बना देबो। सबके बाबाजी बनि जा। ये हम कहै छी उ से बारिश जे पड़ते रहैया तऽ ओहिमे अहाँके रोपऽ नहि अबै हब आ उ नहि रोपतै? सेहे तऽ हम कहै छी अहाँके, हम कहै लागि छल तऽ अहाँ कहि देलियै। बड़ बढ़िआँ बात कहलियै। एते जे बाड़ी जे पड़ल है, इनी इनी पड़ल है, उनी खेत पड़ल है, आ अपने प्याज खेती करबा तऽ नहि होतो? रो भाई रे, ई आइडिया तऽ हमरा दिमागे में नहीं अबै छल। सही में अपना तऽ मारे बारी है। बिछन उछन आनि दियौ आ रोपतै सब। लहसुनो के? आ लहसुन। हाँ, लहसुन प्याज सब रोपब। क्यारी क्यारी कोनो बना कभी के नहीं खाय लागी। आ रोपि रोपि देतै। तब तऽ की कही, हमहूँ जे खैलियै ना, की कहियौ बाबू, हमरा कनाइ छल। ए। नहीं खियाइ छल, लेकिन तैयो प्याज पर सोचि सोचि के। प्याज पर सोच सोच ए, के महंगा देखियौ। भऽ गेलै ने। तै तै से ला। ई बौआ कहै छलै देखऽ नहि आ चाहै छी। प्याज सोचि हमहूँ सोचि कहली के कैला नहि देखऽ चाहै एना छै? कर। तो बारी बनाबऽ। हाँ। हम जाइ छी बिछन लाबऽ। होतै। बुझला? हाँ हाँ। ठीक है। ल। पहिले खा लेते हाली हाली। टेंशन नहीं लिया। अच्छा, अब क्यों ना ई खा लै छी। केहनो कऽ के खा ना लो तऽ हाँ, भात ठीक है। भेज देतै। नहीं नहीं, खा लै चलो, आई महाराजी तरकारी हम लेने सही आबै छी बढ़िया प्याज के है। बिछन। हाँ, तो जा। बारी बनाबऽ। हाँ ये बढ़िया से तमियो आ चलू। हम बनबै छी बढ़िया ने से बारी। अथी कऽ के, हाँ। देखियौ ने। हमहूँ जाइ छी कि अथी करब घास उस सब महाराजी तरकारी हटाबब। खा लै छी, अब कथी करू? हाँ, खा लू। पटबै ला पटबै छी की? आ देखियौ तऽ कखनी गेलै बाजार, आँय, अभी तक ला नहि एलियै। की ध्यान करतै? ओकरा रहै छै, ओ बतियाइत होतै कहू जगह बाजार में। आँय, एते ध्यान नहि होइ छै। एते कहि देली, एते कते समझा के कहली रे बौआ रे। रे जल्दी सानी अइहे, हम ई सब साले बनबै छी, बाड़ी झाड़ी सब ठीक ठाक करै छी। आ से अबर तक लए नहि एलियै, देखियौ सब पाटि नहि गेलै। अच्छा हो पटाउ ने, ताले हमहूँ तैयारी करै छी, बहुते तैयारी करैके है ने। आइए जेतै कि? आँय? आ जेतै, हो ने, ध्यान है ओकरो की। हम तऽ करबे करै छी, हमरामे कोनो अहाँमे कोनो अथी है, ओकरा सुनमे नहि है अथी। ले कखनी अबतै? हाँ, ई सब पाटि गेलै। हाँ। महग है से। कथी करै छलियै? या पटा आ गेलै। हाँ, पाटि गेलै। पाटि गेलै, सब तैयारी कर देलियै तऽ देखै छौ। अरे बाप रे बाप, अरे महंगा है बिछन, नहीं पूछा। अच्छा हुआ, कतबो महंगा बहुत है। महंगा है। सब उझल दिए? हाँ उझला ना, रोपबै अभी तऽ। हाँ उझल रह, सब लागि जेतै की। बाबू। हाँ हाँ। बाप रे बाप, एते महंगा बिछन जे नहीं पूछा। बढ़िया से रोपा। हाँ, बढ़िया हाँ, से रोपे रोपे की। बुझला कि नहीं? हाँ हाँ। एकोटा नहीं मरऽ के चाही।